मंगरुआ जे काल फाइल दऽ गेलो तो ओकरा जे कहले रहिए 5000 रुपया जमा करला से करल कब? नहीं। नहीं करल कब? नहीं। जे फाइल के पैसा नहीं जमा कैले ओकरा सबके पहले साइन कर करत, ठीक ना? अरे मैडम, मेरा हाँ। इंदिरा आवास नहीं बना है। इधर इधर इंदिरा आवास के घर चाहिए? जी। कतेक नंबर में या कते वार्ड में? वार्ड एक नंबर? वार्ड में। ओ तब तो हमरे आदमी छी लेकिन। हाँ। अच्छा ठीक छै। इंदिरा आवास पास करे के लिए कम से कम अहाँ के 10,000 रुपया लागत। हाँ। है ना? तऽ अहाँ देवे में सक्षम छी? तो मिलते तब ये ना देवे। ना एना नहीं होइ छै, पहिले जमा करे के होइ छै। एगो कुर्सी नहीं ना रहै छै, बीडीओ साहब के तऽ सीओ साहब के तब मुखिया के तऽ सरपंच के सब कोई के दिअ पड़ै छै, तब सब लोग कोई मन से काज करै छै। हाँ वो तो मालूम है। हाँ तऽ मालूम छै तऽ देबै। हाँ। तब देबै? हाँ देवे। अच्छा ठीक छै, तऽ हम अहाँके कह दै छी अगर आइ शाममे हाँ। ई कागज पत्र सब आधार कार्ड सब अथी सब छै ना? हाँ। तऽ ठीक छै, खाता उता सब ले ले, लेकिन 4 गो फोटो आर कथी कहै छै 10,000 रुपया लऽ कऽ शाममे आउ, अहाँके काज हम करब। ठीक है तो जाइ छी मैडम। ठीक जाउ। एकटा किया आ ई ध्यान के रही, हम तऽ भूल जाइ छी जे के सब अपना वोट देले या जे के सब नहीं देले। जे हमरा सबके वोट नहीं देले होतै ओकरा तऽ पैसो लेबै आ काजो नहीं करबै, बुझलियै? लटका कऽ रखबै। की बुझल कि बुधनी मैडम नहीं जीततै आ हम जीत कऽ देखा देबै। आ लेकिन हम देबै ना, नजर पर चढ़ेने छी 3 गो 4 गो आदमी के नजर पर चढ़ेने छी। कहलियो हो कि तू पूरा अथी में घूम ली है और केकरा केकरा शौचालय बनल से सबके फोटो खिंचवा के लइहे, ठीक ना? और ये भी पता कर लिए कि की अपन पक्ष के आदमी के विपक्ष के आदमी छौ, के मतलब वोट देले छौ के नहीं देले छौ। अरे साइड में कथी खड़ा भेल छै तोरा? बड्ड रौदा लगै छौ नै? अपना छाता टांग ले छै कि हमरा पर टांगबै? तोरा पैसा दै छौ 5000 के कथी के? एतबो नै दिमाग काज करै छौ। जेहन गढ़ा के हम पाइ लेने छी से की कहू, एकरा से नीक तऽ कुत्ता। इधर लगा कर छाता, आराम फरमाबैया छाता ओहि। हाँ मैडम। हाँ की भेला? पैसा के जुगाड़ नहीं हुआ। पैसा के जुगाड़ नहीं हुआ तो काम भी नहीं हुआ, ठीक कैसे ना? मैडम पैसा नहीं है, वही बोले कि कर दीजिए तब मिलेगा तो हम दे देंगे आपको पैसा। ओइसे नहीं होइ छै, कोई अपना पेट बांध के कोई केकरो काज नहीं करै छै। हाँ, वो मालूम है। बुझलियै? हाँ। जाले पैसा नहीं दे ताले काज नहीं होइ छै। आपके जमाना में हम बिना पैसा के अहाँ के काज कर देब, लेकिन आगा आदमी नहीं समझै छै, बुझलियै ना? हाँ। अच्छा ठीक छै, हम देखै छी कोशिश करके। अहाँ बताउ अहाँ के नाम की भेल? पठरुआ। पठरुआ केहन टिपकल नाम छै। और अहाँ के बाबूजी के नाम? बोतू। बोतू। तऽ माय के नाम बकरी होइत? बकरी हाँ। लगैया अहाँ बकरिए खानदान के छी। आ भाई के नाम तऽ छागर होइत? छागर हाँ। बुझले छी। हाँ। बकरी बोतो खानदान के जे छी। हाँ। ठीक छै, तऽ पैसा लगायब तहने काज हेतै। नहीं अहाँ देखबै मैडम पैसा के नहीं। अच्छा ठीक छै, हम लिख कऽ दे देलियै हन। हाँ। आब जे होतै से बाद में देखब, बुझली ना? मैडम हमरो काम कर दियौ ना। अहाँके की यऽ? राशन कार्ड बनावे के छै। Ration card? हाँ। राशन कार्ड बनबै के यऽ? जी। ठीक है मैडम, हम जाइ छी, 2-3 दिन के टाइम देने छी कनी। अच्छा अच्छा ठीक छै, ठीक छै, अहाँ पैसा देखब। ठीक ठीक मैडम ठीक। की काज यऽ अहाँके? राशन कार्ड बनावे के छै। Ration card? जी। राशन कार्ड तऽ बनि रहल छै, बना तऽ देब, मुदा पैसा लगै छै, कुछ खर्चा बर्चा देबै तहने काज नहि होइ छै। बिना खर्चा के की होइ छै? कते लगत? कते लेबै? अहाँके जते सक्षम छी तते दे देबो ना, तऽ 5000 बनबे करै छै। 5000 से बेसी अहाँ जते दऽ सकै छी, गरीब मुदा आदमी कम नहि पाँच दऽ हजार सकै कहाँ छी। से देब? गरीब आदमी तऽ हम बुझली, लेकिन महीने महीने जहाँ 1 क्विंटल का चारा गहूम जे खबै तखनी नहि बुझबै? आ एक बेर अहाँ 5000 रुपया देबै अहाँके ज्यादे लगैया, 5000 तऽ एक दू महीना अहाँ सुनबै। तऽ अभी ओते पैसा नहि लेके आयल छी। तऽ नहि लेके आयल छी तऽ जाउ, पूरा पैसा लऽ कऽ आयब, व्यवस्था कऽ के आयब आ अहाँके काज भऽ जायत। ठीक जाउ। ठीक छै। ठीक जाउ। बिना पैसा के काज होइ छै, बुझाइत रहै जेना लाइन लागि जाइ छै आ पैसा आब जुटै छै ककरो नहि। हाँ की कर रहल मैडम? कथी कर रहल छै? सबके इंदिरा आवास जे छै, शौचालय वगैरह जे सब होइ छै काज सब, अपना पंचायत के जे सब फंड आयल छै से सब हम कर रहल छियै। उएह लऽ के तऽ कते दिन से सोचै छलियै, अब अहाँ तऽ मिलबे नहि करै छलियै, पता नहि कहाँ बिजी हम रहै थोड़ी छी। ने दूसरा जगह बौआइ छै, हम अपन काम में बिजी रहै छी, हम सही में कहै है कि वोट लै के रहै है तऽ वार्ड नंबर मुखिया सरपंच बाबू बाबू जा है करै लए, आ जीत जा है तऽ जनता के भूलिए जा है कन। वोट लेला? अरे तोरा से तऽ हमरा झगड़ा भेलै तऽ तू केना चलि एली हमरा? ओ झगड़ा होल रहलै, अहाँ के जे वोट मांगे ला गेली ओहि स्कूल पर ठेस लागि गेल जे हमर चप्पल नया टूटि गेल, तभी नहि तऽ कहलियै कि ठेस झगड़ा लागि गेलै होल हमरा छलै। तऽ तोरा से हमरा झगड़ा भेलै और ओहिना तू हमरा वोट नहिए देले होइबे। आँय, तऽ तोरा अधिकार नहीं बनै छौ जे तू हमरा से काज करवा सकली हन। देखू बुझले? हम ई सब नहीं जाने छी हमरा पंचायत के अहाँ छी ना वार्ड के वार्ड हाँ नंबर हम छी तऽ हमरा काम करबै के अहाँ से हमरा केकरो से जरूर नहीं ठीक है कन हम देखै छियै लोक सबके जे देखै छियै महल सब तऽ हम बहुत जाड़ के दिन में ललचाइ छी हम ए मलैया में ओनाहि रहै तऽ छी। ललचाबे तू ना कहले रही कि बुद्धि देवे के जीत नहीं देबै देखली रे जीत के देखा देलियौ देखा देले जीत के तऽ आखिर जीतेलकै के हमही सब ने सहयोग कऽ तू के हमरा जीतेली। वोट देबे नहीं कैले तू तऽ हमर कट्टर दुश्मन छी किन्नो नहीं तोरा हम जोड़ सकै छौ नहीं तोरा हम दऽ सकै छियौ तू हमर कट्टर दुश्मन छे तऽ छी बुझले की बुझाइ छौ जते कुछ तऽ तोरा मतारी के बिरदा पेंशन मिलल छौ तोरा दादी सबके कुछो कुछो सब कुछ तोरा हम नाम काटि दै छी कुछो नहीं देबो अहाँके तऽ कोई हाल में करे पड़त अहाँ की सोचै छी कि हम वार्ड नंबर हो गेली तऽ नहि हम काम करबै कोई हाल में तऽ कथी? सपना देखै छी ए आ मुखिया वहाँ सबके तऽ घमंड तोड़ि दै अहाँ तऽ वार्ड नंबर छी कन बाप रे मुखिया के घमंड आओर की मुखिया हम नहीं छी हम वार्ड नंबर छियै बुझलियै हमरा घमंड तोड़े ले ना केन केन के तऽ सोचऽ पड़तै तू कथी करबी हमरा नहीं बाप रे बाप नहीं देबो, जो, धोतिया हमर कागज फाड़ि देलक हमर सपना छल ओहि कागज में छुपल नहीं देता कखन कथी बाप रे बाप ई मौगिया के एते हिम्मत जे देखा था हमर कागज सब फाड़ि देलक हन फाड़ नहीं देबो किछु नहीं देबो तोरा एगो जे चीज तोरा अंदर से नीक कर नहीं होतो अरे तोरा नीक नहीं सैडाही होतो कहीं ए के तू सैडाही के जहाँ बेटा तोरा तोर नहीं खा होतो जेतो वहाँ मरि जेतो अरे, हमरा गड्ढा साइड में के जेतो तू- हम डीएम से तर जाइ छी तू की समझै छी गे अरे जो ना डीएम से जो लग गलत लग चौकी बोल हम जाइ हमरा छी की मतलब तू जो नहि ना करबही तऽ हम वहाँ जाके करेबै हाँ, जो, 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 जो। और कथी कतौ जेबै तऽ अतै कतऽ और तोहर कतऽ घर एतै? तोड़ के हम रहबो अपने पंचायत में नहीं मुखिया एतै सरपंच के तऽ हम अपने तोड़ वार्ड के में नहीं एतै लेकिन हम तोरा कुछ नहीं देबो रे कुछ नहीं देबो किछु नहीं देबो तू जो तोरा जा। कोई हाल में दिए पर हम जाइ छौ डीएम से तर रे जो रे डीएम साहब कलेक्टर बौलम कहलिए जेबे त जो लेकिन किछु नहीं धोतिया कर कहीं के तोरा अरे एते धोछवा हिम्मत कहीं के हमारी हिम्मत जे हमर कागज फाड़ि हमर देला दूसरा तोरा कारण हम तोरा कोठा के घर दऽ दियौ ने आ शौचालय दऽ दियौ शौचालय दऽ दियौ कोठा के घर दऽ दियौ हम अपन दुश्मन के तऽ झोपड़ी में रखबै झोपड़ी में आ तै कुछ नहीं देबै तऽ नहीं जे देबै तोरा नीक नहि होतो अरे तोरा नीक नहि होतो, रे जहाँ खोटू, तोरा जहिया से से। जेतो उताने खुरी जेतो रे, तू- ओहे पर मरतो धसिया कहीं के रे रे साला तू मुंह देखता है, इसको पीटो ना तोरा ई हिम्मत जे हमर कागज मार दे। तोरा चमचा के मार दो चार फट मार चमचा के मार के चमचा ए, मार रे खो खो धसिया तोरा कहीं के जा या या भचुआ कहाँ के आए के बात हम नहीं देखो जो भाग यहाँ से सनकल बता कहाँ धोतिया कहीं के अरे झछुआ तोरा कहीं नीक के नहि ए, होतो मुंह कच्चा तक जकरा पीट एकरा पीट संग तोरा पीट रे। देखा तोरा इहा बोला ए, पोता अच्छा हमरा रे। झगड़ा लगेलक इहा ए, झगड़ा साला लगेलक उठ ना, मार ना रे। तोरा ई हिम्मत तोरा के वार्ड नंबर से हमरा झगड़ा लगा के नहीं वोट देलकै नहीं वोट देलकै हन रे रुक तोरा हम देखै छियो जवानी रे की बुझै छ तू हमरा आदमी के मारबी तू हमरा आदमी के मारबी मारबो नहि तऽ की? हमरा तू तू मुर्गा चावल खिया के रे, तऽ कहे उठ रे, टीमा कहाँ उठ मैं के मैं बाप रे बाप तोरा हम तोहर ई हिम्मत हमर कागज फाड़ देबै ले झोंकिया सारा धुआ टट्टी बा के हम रखने छलियै चार चार गो मुर्गा उठाना करने छलियै आ से मार खा लेलकै। एहन सबके रह के की फायदा एहन बॉडी गार्ड रहता हमरा लोग मार के चलि जाता मुंह देखते रह जात आइ के बाद हम एकरो चेंज कऽ दै छी आ लेकिन तैयो नहि कि नहि देबै की बुझाइ छै जकरा जकरा झगड़ा भेलै हमरा से सबके नाम हम काटि के एक एक कऽ के काटि दै छी चाहे हम वार्ड में बारही तेरही आदमी के किया दे देबै जते दुश्मन देते लेकिन सबके हटा देबै तऽ हटा देबै चट्टी वासना दिखा के एकर मतारी के बेटा कृष्ण मिलैया बाप के मिलैया सब ने हम काटि देते फिर हमरा नाम भुधुनी देवी मैडम जी हो गेल हाँ कथी भेल राशन कार्ड देने छलै बनवेला राशन कार्ड के पैसा लगैली हा हाँ लऽ के एलहुँ हँ। हेलो दू ठीक है जाओ हम अहाँके काज कऽ देली सलाह छी देखाउ ने कहाँ काज पेपर आइ में कथी देखबै पढ़ल छी अहाँ जी तऽ कथी में देखबै पेपर उपर दियौ ने कुछो पेपर पर कथी दू पेपर हैया देखिए बना के रखली अहाँ अली जाओ हाँ जाओ बिना घूस के एगो काम नहीं करबै की बुझाइ छै जते मुँह मांगा घूस मांगबै तते देते तऽ काज करबै ना तऽ नहीं करबै आ मारि पीट कऽ के गेल हमरा से कहैया हम वीडियो से यहाँ से कहाँ से लऽ लै छी जो लऽ लिए अतै कतऽ तऽ हमरे हाथ में ना ऊपरे से ऊपरे हम उड़ा देबो तोरा कोनो फंड के की बुझाइ छै तोरा हम दऽ देबो